हेलो दोस्तों, केना छी अहाँ सब? अहाँ सबके स्वागत करै छी एक और नया ब्लॉग में। चलू आइ के ब्लॉग में अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी गृह प्रवेश के पूजा। तो ई पूजा में हम सब चीज देखायब, रसोई में जे रस्म होइ छै और हवन ववन होइ छै, हर चीज हम देखायब, हर रस्म सब देखायब। अहाँ सब लास्ट तक बनल रहू, बहुत मजा आयत। तो देखियौ कते बढ़िया से डेकोरेशन कऽ लेने छी, पूरा एकदम पूजा पाठ के सब व्यवस्था सब भऽ गेल छै। ई हमर भैया नया घर लेलकै, ओकरे गृह प्रवेश छै, उएह में हमसब आयल छी सूरत। हम दरभंगामे रहै छियै। दरभंगासँ पहिले मुजफ्फरपुर गेलियै, मुजफ्फरपुरसँ ट्रेन छलै सूरतके लेल, तऽ हम सूरत एलियै हमसभ। ओ ट्रेनके जर्नी ब्लॉग हम डालि देने छियै अपन चैनलपर, जे जे सब नहि देखने हैब जाकऽ जरूर देखब। आओर सूरतके इंटरनेशनल एयरपोर्टोके हम ब्लॉग डालि देने छी, ओहो सब जाकऽ जरूर देखब, बहुत मजा आयत। आ देखियौ ई गृह प्रवेशके सब चीज तैयारी भऽ गेल छै एकदम बढ़िआँसँ। पूजा उजा के जे सब थाली सब छै, सजावट सब छै, डेकोरेशन सब छै, एक नंबर भेल छै, माइंड ब्लोइंग कहि सकै छी। बहुत मेहनत से केलिए सजावट सब एक नंबर भेलै। इम्हर देखियौ गेटो पर बढ़िया से सजावट, फूल पत्ती, कलश वलश, पैर राखे वाला अथी सब एक नंबर से सजावट भऽ गेल छै। बहुत मस्त से सजावट भेल छै। पंडियो जी एतऽ के बढ़िया छथिन। आब सूरत एलियै तऽ गाँव वाला तऽ नहिये हेतै गृह प्रवेश, लेकिन आब जएह हेतै बढ़िएसँ करबेथिन। एम्हर बालकनीसँ देखियौ कते मस्त देखाइ छै। एम्हर प्रसादी सब राखल छै, केराके पात सब, सब पंडीजी सब लऽ के एलखिन यऽ। तऽ अहाँ सब अन्त तक बनल रहू, बहुत मजा आयत पूजामे। दू पार्टमे आयत ई ब्लॉग, पहिल पार्ट यऽ, दोसर एगो आओर पार्ट एतै। तऽ देखियौ ई गेट पर एहि पूजा सबके विधि शुरू भऽ रहल छै। देखियौ कलश उलश सब रखा गेलैए, आब एकर दीप तीप सब लेसा रहल छै। ठीक छै, एहिके बाद पूजा स्टार्ट हेतै। अहाँ सब ओकर क्लिप देख लिअ आ मंत्र वंत्र जे पढ़ै छथिन सेहो सब सुनि लिअ अहाँ सब, बहुत नीक लागत। तऽ देखियौ आब मंत्र पर पढ़थिन, हम चुप भऽ जाइ छी। दीपो नमस्तुते दीप देवताभ्यो नमः, दीप नारायणाभ्यो नमः, ध्याये ध्यानार्थे सुगंधित पुष्पम समर्पयामि। स्वास्ति वाचन शांति का पाठ करते हैं। भद्रम कर्णेभिः सूर्याम देवा प्रभु, हमारे कान जब भी सुने मंगलमय आपके जो है भजन कीर्तन को सुने, और हमारे वाणी से जो भी निकले प्रिय वाणी निकले, जिससे हमारे परिवार में हमारे मित्रों को कोई दुख तकलीफ न हो, ऐसा मन में भाव लेते हुए हरे ओम स्वस्ति न इंद्र विदस्वाहा स्वस्ति सुमंगलाय सुवास हस्ताय जगासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। सर्व देवी देवताभ्यो नमः। प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि। महाराज जी। तऽ देखियौ गेट परका सब विधि विधान सब भऽ गेलै। हम कतहु चलि गेल रही कामसँ बाहर, ताबतमे एतेक दूरमे सब चीज भऽ गेलै। देखै छियै एतऽसँ कलश वलश सब सेहो सब रखा गेलै। तऽ बढ़िआँसँ तब गेट पर बढ़िआँसँ पूजा भऽ गेलैए। आब चलू अन्दर लऽ कऽ चलै छी अहाँ सबके। देखियौ किचनोवला रस्म भऽ गेलै। माफी चाहै छी जे अहाँ सबके हम नहि देखा पेलहुँ। ओ की कहै छै, गैसपर कनि ओ की कहै छै गिरायल जाइ छै जड़ि मुसिके, ई रस्म होइ छै। खीरके या दूधके गिरायल जाइ छै, एहने कोनो रस्म होइ छै। हम नहि छलियै ओहि समयमे, हमरा माफ कऽ देब, हम कतहु बाहर चलि गेल छलियै कामसँ। देखियौ बालकोनीसँ कतेक बढ़िआँ नजारा, एक नम्बर लागि रहल छै। घरके ब्लॉगो आयत, ओहिमे बहुत मजा आयत। देखियौ मंत्र पढ़ि रहल छथिन, अहाँ सब ध्यानसँ सुनू। सर्वे गणेश ॐ गण गणपतये नमो नमः। सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। ओम गण गणपतये नमो नमः, सिद्धि विनायक नमो नमः, अष्ट विनायक नमो नमः, गणपति बाप्पा मोरया। बेटा उसको बंद करो, वो जहाँ दूध गिर रहा है उसको बंद। तो देखियो फर्स्ट पार्ट में एते पूजा के चीज सब देखा देलू। आब सेकंड पार्ट में हम देखायब। अहाँ सब सब्सक्राइब कऽ के राखू। अहाँ सबके एते देर तक देखऽके लेल धन्यवाद। नीक लागत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करब आ पार्ट 2 जरूर।